सुप्रभात, जय माँ भद्रकाली, जय श्री राम। स्वागत अछि अहाँ सबके हमर नवका ब्लॉगमे। हम प्रशांत रखै छी सबके अशांत। प्यारसँ सब हमरा कहिए बौआ भाई। बौआ भाईके अहाँके सबके एक बेर प्रणाम। की हाल चाल अछि अहाँ सबके? आशा करै छी सुन्दर हैब, स्वस्थ हैब, खुश हैब। आइ बृहस्पति छै, तऽ हमर तऽ व्रत अइ। नहा धो कऽ तैयार भऽ गेलहुँ हेँ, पूजा पाठ सेहो भऽ गेलैए। सबसँ पहिले चाय बना रहल छी। बनि रहल अइ चाय। गर्मी भऽ गेलैए बेसी, दूध हमर गेल फाटि। बनि गेलै चाय। आइ तऽ भोजन भातके टेंशन नहि छै, फ्री छी ओहिसँ। रौद बड्ड छै, लेकिन देखियौ कतऽ जा पाबै छी आइ। बाजि गेल 5, बना रहल छी चाय। चढ़ल अइ चाय। आब जे छै से रौद कनि कम भेलै। देखियौ भरि दिन कतहु जायवला नहि छलैए समय, जे कतहु निकलतियै, ततेक रौद छलैए। आमके मज्जर सब देखै छियै जरि गेलैए, बिल्कुल नहि छै एहिबेर आम। रे नहि भेल एकोटा, पहिल बेर एहन भेलैए जे मज्जर नहि छै। सँझुका टाइममे चाय जरूरी रहै छै। छोटका छौड़ा सब नहि आयल है टीमके, हमर छौड़ा सब। देखै छियै कनि देरमे ओकरा आवाज दै छियै, फेरसँ बजबै छी। जा रहल छी मैलाम, यज्ञ छै ओतऽ, ओहिके मेला लागल छै। देखबै छी अहाँ सबके यज्ञके मेला, मिथिलाके मेला केहन होइ छै। भीड़मे ठेलम ठेला। बनल रहू ब्लॉगमे, सीधा पहुँचै छी ओतऽ। देखियौ देखियौ कुल्फी आइसक्रीम गाड़ी सेहो लागल अछि और चाउमिन बर्गर भेट रहल अछि। देखियौ लोक के भीड़, धीरे धीरे मेला में भीड़ बढ़ि रहल है। देखियौ लाइट वाला गुब्बारा भेट रहल छै सेहो मेला में। किया विपिन बाबू देखियौ ने बैसल है जेना हगै ला बैसल है खाली खेत देख कऽ तहिना। देखियौ विपिन बाबू जा रहल छथि, मैडम जी पाछू पाछू मेला में एंजॉय कऽ रहल है, देख सकै छियै। देखियौ चलौना गाड़ी टेटू बनवायल जाइए, देख सकै छियै। मेला में सेहो व्यवस्था छै। पूजा पाठ के सामान, दीप तीप, लोटा देख सकै छियै। या ठंडा ठंडा शिकंजी दऽ रहल छथिन, सब आनंद लऽ रहल छथि। झाल मुरही देखियौ भैया एकदम धराधर बेच रहल छथि। सब मजा लऽ रहल है, आनंद लऽ रहल है। भैया सब टोपी दुकान है। देखियौ सुंदर सुंदर मिठाई के गर्मा गर्म जिलेबी छानि रहल छथिन। देखै छियै मेला के इएह आनंद छै मिथिला के। भैया कतेक खुश छथि देखियौ। सब ताजा ताजा जिलेबी बना के रखने है। केओ समोसा सबके दुकान छै। एतऽ बनि रहल छै चाउमीन। पास्ता सेहो बिकाइ छै। मेला के मुख्य चीज देखै मौत के कुआं छियै और नाव वाला झूला लागल है। सब आनंद लैया मेला के। नीतीश चाउमीन सेंटर देखियौ कतेक सुंदर चाउमीन के दुकान छै, भैया खोलने छथि। सुंदर डेकोरेशन के संग बैलून, खिलौना सब, साइकिल पर देखियौ कते जोगाड़ टेक्नोलॉजी छै। साइकिले पर दोकान चलै छलै हिनकर। मिथिला इएह छियै। देखियौ, देखियौ, सुंदर चूल्हा पर कचरी, मुरही सब बना के बेच रहल छथि। कतेक सुंदर छै, देख सकै छियै। मिथिला इएह छियै, कतेक मेहनत से बेच रहल छथिन। परंपरा इएह भेल। देखियौ, असली इएह छी मेला गाँव के। असली मिथिला परंपरा इएह के कहल जाइ छै। अच्छा भैया, चलि रहल है कि नहि दोकान? कोई खास नहि। कोनो खास नहि, भीड़ जकाँ नहि चलै छै। अच्छा, चलते चलते। खेल के यूज केने छथि, coffee, cold drinks, soda, ice cream parlour छै। झूला छियै नाव वाला, बच्चा के छोटका छोटका झूला। देखियौ देखियौ, सुंदर सनके झूला, सब आनंद लऽ रहल है। ई राम हिलौरा छी, सबसँ बड़का राम हिलौरा झूला इएह छी। सब आनंद लऽ रहल है। सब देख कऽ आनंद लऽ रहल है। एम्हर धिया पुता सबके देखियौ, कते आनंद लऽ रहल है कुदि कुदि कऽ। उकट्ठी धिया पुता जे होइ छै, से उकट्ठी धिया पुता सब इएह सब छियै। वेरी गुड, दही उल्टा यो, वाह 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 वाह, भागले भागले। बच्चा के झूला छी, आनंद लऽ रहल है बच्चा सब। सुपर ड्रैगन ट्रेन छी, झूला छी इहो, चलते ही। चाउमीन बेच रहल छथि भाई साहब, उज्जवल फास्ट फूड। देखियौ, चाउमीन के दुकान छी इहो। सिंदूर टिकली के, पूजा के सामान सबके दुकान। आर्टिफिशियल ज्वेलरी के दुकान छी। ततेक भीड़ छै मेला में जे कहै के नहि। देख सकै छियै, बड्ड भीड़ छै, चलैयो में दिक्कत होइ छै। पूरा भीड़ एते जुटि गेलैया सबटा। ये सुंदर पूजा के दुकान देखियौ। ई बच्चा टेटू बनवा रहल छथि, देख सकै छियै। साहसी बच्चा छथि बड़। ग्रामीण सब हमर पूजा के आनंद लऽ रहल छथि। भातिज के देख लियौ। देखियौ, कोल्ड ड्रिंक्स सब लऽ रहल छथि सब भौजी सब एकदम। भाइ लोकनि पूजा के इंतजार में छथि। आइसक्रीम के मजा लऽ रहल है। देखियौ, मुखिया जी हमर खरीद लेले बैलून, गुब्बारा बच्चा सब ले। देखै छियै, मेला के मजा लऽ रहल है मुखिया जी हमर। आब चलै छी हमसब घर। मेला के बाय बाय। मिथिला के देखियौ, कचरी, मुरही, झिल्ली, असली मजा एही में छै मिथिला के। देख सकै छियै जे कते सुंदर चूल्हा पर बनै छै। आगे डॉक्टर स्वामी श्री लीला भऽ रहल छै। नंदन जी महाराज देखबै छी एक झलक से अहाँके। संबोधित। बड़े बड़े महानगरों में ही जाते हैं, परंतु ये तो आप सब भक्तों के अनुरोध, बाबा नरसिंह की कृपा से और विजय ठाकुर जी और सुमन झा जी जो गए, इनके विशेष अनुरोध से परम पूज्य स्वामी श्री देवकीनंदन जी महाराज आपके क्षेत्र मधुबनी में मैलान गांव में बड़ी कृपा करके पधारे हैं। आज आप लोग हरिश्चंद्र लीला का दर्शन करेंगे। राधे राधे। सोनी चिमटी बनी पगिया, क्या मैं चमेली को गुच्छ करो, दोदल फूल कदम के कुंडल। ई रासलीलाके संग मेला एतै खत्म होइया मिथिलाके। चलै छी घर, आब गाड़ी निकलि रहल है हमर सबके। चलि देलहुँ हमसब। पहुँच गेलहुँ घर, भोजन है तैयार, चूड़ा दूध केरा गुड़, व्रतके भोजन छी, खा लै छी पहिले। आब भोजन पानि भऽ गेलै मस्त। ब्लॉगके दै छियै एते विराम। आशा करै छी जे ब्लॉग नीक लागल हैत। नीक लागल हुए तऽ लाइक कऽ देबै, चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। भेटै छी काल्हिखन नवका ब्लॉगके संग, ताबत तक बाय, शुभरात्रि, जय श्री राम, जय माँ भद्रकाली। Monday, Tuesday, Wednesday, Thursday.